या कतऽ गेलियै हागना या हे मरऽ चलि जाइ हे बाप के जिराइत पर काम धंधा छोड़ि दैया आ खाली चौखरी जमबैत रहैया देखी तऽ अखनी सबेर छलैया जैते कनिका टहल टिकोरा करितै बज्जर गिरल है गान्ही वाला के बज्जर गिरल है कमाओ कऽ दियौ हमही आ उपजाइयो कऽ दियौ हमही सरुआ कऽ कनिया आजकल के दिन समय नीक नहि रहलै आब। हाँ यौ काका से तऽ नहीं नीक आइ काल्हि के दिन समय। हाँ तऽ तोरा कोई कहै ह तऽ तू सब चलि जाइ छह बाजार के जाय ला तऽ बाजार साथे लागल चलि जाइ छह। नहीं तऽ गाँवे घर के रही तब मात्रे जाइ छी दोसरा अंठिया जोरे थोड़बे जाइ छियै। एना नहि जायल होइ है कैला कि आदमी सबके सोच खराब है। यौ काका तऽ गाँवो घर के आदमी जरे निजी के बाजार तऽ ककरा जरे जेतै? सुगिया बा मौगी के जाय देखी तऽ कथी करै छियै पैसो काकी हे कथी बैठते ई बड़ घुसरा कहीं के बेटी पुतोह लगमे सटि कऽ रहैया बैठ ए भाई बात कर छी त कैला मार देले कथी ला बात करै छियै बात करते पेट भरि जेतौ मसरुआ कनिका घर नहीं मन लगे छै यानी आ मन कैला नहि लगतै कह तऽ कनिया हे 4 क्विंटल अल्हुआ भेलैया घर में बैठ के खाली अल्हुआ खेतै आ बेचल आ नहि जेतै हे बड़ तोरा अल्हुआ बेच के छौ के जो अल्हुआ बेच के हम नहीं जब अल्हुआ बेच बेच तऽ जतौ तोहर बा आ तो तऽ तोही ए, आदमी की कहतै लाउ तऽ कोनो डंटा नहि है कनिया घर हाय हाय ए ए लाउ ए, लाउ तऽ तार दै छियै हँ बसता बड खराब आदमी छै आँय? हम एल बैठ के तोरा नीक नीक बात समझाबै छलियै आ केना तू लाठी निकाल के घर में दऽ दऽ देलह आयो काका तऽ अहाँ गलती काम करबै अहाँ अल्हुआ बेचल नहि जेबै तऽ मारि दिन खेबै मार। अच्छा ठीक है, चल चल केना बेच चलू ये काकी उड़ मारे अल्हुआ बेचबै हाँ बेचला कहलियै मुड़ी चढ़ा कऽ बेच ली एक पसेरी हमरो दऽ देब अबिया ना घरे अबिया बताइए चलू। ये कलकतिया वाली दीदी ये नहीं छी घरे गे कोई नहीं बुझाइ छै दीदी केवारी खुजले या चलि जाइ छी कतौ ज्ञान हुआ उपजै नहीं दीदी कते निमन हुआ है बड निमन लगिया हुआ छियै थोड़ा जमतै चलो लगिया भाई भछिया ही अल्हुआ चोर बर निमन अल्हुआ लगै हो गाय हाँ ये समय के कहले चार गो अल्हुआ देतौ आनि का ये दीदी ये कहाँ चोरैली अल्हुआ की ना अइली ये की न ले के खोछा में भर अल्हुआ धरै छै नहीं देखले तऽ कहलिए दूगो धऽ लै छी सुनै छियै कई ससुर के अल्हुआ उपजैतौ तऽ अल्हुआ खइये अल्हुआ बेचिये अल्हुए पर सुतिये अल्हुए लऽ कऽ उठिये अल्हुए लऽ कऽ जैसे मन होइ से बेसी नहि भऽ गेलो यार एक लम्बा केला फेंक दै छी हैं? भैया ई अनूप है दूगो हम खाइए लेली अहाँ के घर में ओते तऽ बड भारी बा तऽ मांग कऽ हाँ चोरा कऽ नहि आइ अहाँ बाटल भाई पड़ोसिया भऽ गेली नहि बाटल भाई नहि मांग कऽ लीता तऽ दितियो ना अच्छा काम से आयल छलियै कोन काम कहल अल्हुआ लेबऽ आयल छलियै अल्हुआ तऽ लेबे करती लेकिन एगो काम छलै है तोरा से कोनो काम नहीं कर के निकल हमरा घर से देख लेथिन भैया हमरा कथी कथी मौगी मेहर के बात हम नहीं पड़ै ए अल्हुआ लागी दीदी हमरा धाक डरबी छी नहि जो ना गए जो ना एक किलो अल्हुआ से तो यतमा नहीं भर तो तोरा 10 किलो चाही की भेल ओकरा कहै छियै तऽ बड़ तोरा आनि लगै हो ए ए अपना घर में जेना झगड़ा करबी त बाहर के आदमी सुन तऽ के की कोनो कहता होइ हमरा दर्दी आदमी आ टोल पड़ोस में झगड़ा होइ ओकरा रमौल वाली के देख कऽ तोरा देखै छियै बड़े मुँह में लड्डू फूटै झूठे के आइ केना लगबै छी लो 5 किलो है रुपैया अल्हुआ बेचा हमरा नहीं जाय के नहीं बेचबे अल्हुआ नहीं बेचबी ना। मुरी तर आ टांग ऊपर कऽ देबो से कहि दै छी ये बेचने। नहीं हमरा ओते जरूरत है अल्हुआ बेचे के हम नहीं जेबो त नहीं जेबो अल्हुआ बेचबै ने तऽ सुगिया के बियाह होतै या हां त जो ना तू बेचबी तैयो सुगिया के बियाह हेतै अथी हँसुआ लऽ कऽ हम छकोरि देबो यार ना छकर ना नहीं जेबो उठे तो नहीं उठे तो तोहर बाप उठे तोहर बाप केला उठेतै नहीं जेबे नहीं अच्छा ले तोहरा छोड़ि देबो तो घरे में बैठ हम अपने मरि जाइ छी ए ए ए ए हम अपने ए मरि ए हैं? कथी ए मर जेबा तू त हम फेर केकरा लग रहबै तऽ तब अल्हुआ अपना ला कहै छै बेचऽ ला या आँय मुड़ी बाजार हे रुपैये है किलो जोखा के नहीं पड़तै 1 रुपया में एगो अल्हुआ 1 रुपया में एगो रुपैये अल्हुआ खबै छै हमरा अल्हुआ लेबै कहै के तेल अल्हुआ है जाओ लोग के 100 रुपये चाहिए सेकना के 100 रुपये 100 रुपये के सौर कहै में आसानी है आ अल्हुआ अच्छा, अल्हुआ ठीक है तू तू कहिया नमका के सौर लेब नमका के सौर कहिया कुल बात के उठा बात नहीं बुझे छी अहूँ लात के भूत जकाँ बात से नहीं बुझली ले धर धर जा हे आ सकाले चलि आब लगले बिका जा जा हाँ, तो बिके तो तब नहीं भाई जा आ गधिया गै ये कते पोल्हा के साँकि के राखऽ पड़ैया काम धाम है हाय ने अल्हुओ बेच कऽ तऽ गुजर करब। हे ये अल्हुआ लेबै ये, ये 1 रुपये गोटा अल्हुआ लेबै ये, हे ये अल्हुआ लेबै ये। आइए दीदी, आइ दुनू कोई अकेले रहै छै घर में, दुनू कोई के घर वाला तऽ बाहरे कमाई है, ने सास ससुर है ने धिया पुता है, तै लग बेकार में कथी ला रहै छै, चलू ने नैहरा अपन अपन। हाँ ये ठीके बात कहली ना चलि जेती सेहे नीक रहिती। झूठे के बोर हे होइत ये रहै छै। अल्हुआ लेबै ये। दैया गे के एना बजै है? केना गेलियै देखियौ तऽ अभद्र तरीका से केना हल्ला करी अल्हुआ लेबै ये। चलू चलू लगे चलू तऽ के ये अल्हुआ लेबै ये, हा ये 1 रुपये गोटा अल्हुआ लेबै ये। कथी बेचै छियै? अल्हुआ, अल्हुआ लेबै। उतारू तऽ काका। लेबै तऽ ला उतार। कैला हाँ। नहि लेबै की लेबै की? मुँह लाल कऽ देलकै। आँय मुँह ने कथी भऽ गेलै, घाव भऽ गेल है। आँय मन तिरुला बोली सकतै अल्हुआ लेबै ये ए। अल्हुआ हे की मांगे? वह अल्हुआ है ताहि दुआरे कहै छियै अल्हुआ लेबै। भाग कनिका मिठगर आवाज से बजतै से नहि देखी तऽ यै। आहे बही के हम देख में न मुनाफिस बूढ़ भऽ गेलै केन टिरुला बोली निकाललकै य। कतौ ई मारि खा लेती उठल्लू होई। बजऽ के तरीका देखलियै केहन छलियै? हे। कथी भेल अहाँ दुनू के? कथी ओक बुढ़बा के कहली से ओना भजते गेलियै झटकाइत के मारलियै य। कैला? कैला? मारि खाय वाला कामे करी है। अभद्र तरीका से कही अल्हुआ लेबै अल्हुआ। हे पागल आदमी सब अल्हुआ बेची तऽ नहि कहती अल्हुआ लेब अल्हुआ। आ ये तऽ बजऽ के तरीको होई ने, ओना किरुआ के कहती अल्हुआ लेब, नीक से बजती तऽ नहि होती। हाँ से बात तऽ ठीके कहलियै, अल्हुआ बेची तऽ अल्हुए कहती ना, भंटा तऽ नहि कहते। उहे तऽ हम बोली कथी भेलियै? तब भंटो बेचऽ जैते कहते भंटा लेबै ये भंटा से कहते हैं। चल हम तो बोली ना कथी भेलै? अनसुना तो करे अभी हम। हे ई दुनू उद जका रही करी ककरो कुछ कुछ भेल ना पट सानी टपक गेल कतौ से। तऽ हम ओकरा से कोनो कम छियै, कुछो जब बजलक ने तऽ चीर देबै। आउ ना। यार तोरा हम कहलियौ रे उतार उतार कथी भेलै? उतार ये ना कैला को उतार ना। हाय भगवान ही वाला के तेरे किरा किरा आ पटक के देबै मुरी पर तोरे में मरि जेतै। मार बेटी कहि क्या? कथी भेलै? अल्हुआ बेचैला पटबैया। कथी भेलै? बोलबो करब कि बाघ गिर गया? जहाँ कहलियै अल्हुआ लेबै ये हाँ। दुगो मौगी निकल के बड़ बड़ मारल के कतऽ यै? भैया चलू ता हमरा जरे चलू ता नहीं चला। अल्हुआ मुरी पर धरू। हम के? ए, के है गार पढ़े वाला, के है मारे वाला? के धरते अल्हुआ मुरी पर? हाँ। तोहर बाप धर तो हम नहीं धरबो। हमहूँ चलै छी जरा, हमर बाप ओइया नहीं है, यहाँ धरू ना। हम नहीं धरबो। एगो अल्हुआ के खातिर मार के लिए गार सुनली। मसर और तू नहीं मानबे? नहीं। तो मोइरा जा छियै यहाँ। कने। तू मर्जी से खेल के का कर हमें हम। तो कैला ना बात बुझै छियै? बुझि गेली, चल ना। चलू ता। के कहै है अल्हुआ के नाम? उठा। चलू लो। हम जे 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 हम जे गेल छलियै। हाँ ओनहिया चलू, ओकर घर हमरा देखाबू। चल चल ठीक है, चल। चल। ये अल्हुआ लेबै ये। अल कोन घर है? अल्हुआ लेबै ये। ये अल्हुआ लेबै ये। अल्हुआ लेबै ये। ये अल्हुआ लेबै ये। कोन घर है? ये घर, ये घर। कहियो। ये अल्हुआ लेबै ये। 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 या बाती। के हल्ला करी है? आया हम छी मारबा मुंह पर चाट की ना। कैला? अल्हुआ लेबे। कैला? अल्हुआ लेबे। अहाँ के जरूरी हो। अल्हुआ लेबे। अहाँ के जरूरी हो। अल्हुआ लेबे। ये लाज नहीं लग रहा है ना मर्दावा के साथ? ये अल्हुआ लेबै ये। ए, ये जूता लेबै ये। तोरी पता मारै हो रे कुत्ता, ओना कैला करै छी? अल्हुआ कै ना अल्हुआ लेबे। तो देखियो अहाँ के घर वाला केना आयल सटिया लगी। अल्हुआ लेबै। कैला? काकी वाला खोन दे मुंह ना बेटा खोन। ओना यहाँ मारल या कैला हमरा घर वाला के कहू ता। आ ये काकी, ई अहाँ के के हबा कहू ता? घर वाला है। हाँ। तो समझाबऽ नहीं आबे है, बजऽ के तमीज नहीं आबे। कथी बजा कथी बजते? अल्हुआ रहते माथा पर तऽ कहते आम लेबै कि लताम लेबै? आ ये काकी तो बजते नहीं नीक जका। अल्हुआ लेबै ये, त हाँ। के मानी कथी तऽ कहे? अल्हुआ- अल्हुआ बेसी मुंह ने चलू ने त दुनू के रगड़ रगड़ के मारबो से कह दै छी। आय आय त अलुआ लड़े बेच लागी। हां, लड़ा एलियै हुआ। वो बेचा वाला हो, बजबे कर दे तोरा नहीं निमल हो, कान बंद क ले। त हमरा दूरा मह केला जीते वाला। दूरा मह कैला ने जत तू मारल हिया कैला? केला नहीं मारतै? कनी मार के देखता। आय आय, हमरा सब के कनी घर देह में में भीड़ के देख। भैंसुर ससुर सब नहीं से यहाँ बजतै आय। भैंसुर ससुर से नहीं, वो बेचे कोई केसौर यदि बेचते तो कथी कहते? केसौरे कहते ने। हाँ। आ सोना वाला के कोई सुथनी बेचते तो सुथनीये कहते ने। हेता। ए, कथी भेलै? हाँ? हाँ, ये धोछिया ही खपरी मुंह वाली सब हमरा घर वाला के मारलक बौआ। नीक से बोल, नीक से बोल। हे भाई, हाँ। कोई भंटा बेचते तो भंटे कहते ने। तो बोलो के एकटा तरीका होई हाँ, ना। वएह वएह ए, कहियो। कोन तरीका? अहाँ कहियो तऽ कथी कहते ई करना? कथी है? अलुआ लेबिए, अलुआ हाँ, तऽ लेबिए। वेहे तऽ अलुआ कहलकै या तऽ ये एकर ना लागि केला करै छियै। हम बौली में लागि निकलि गेलै या वेहे तऽ कहलकै या कोन इहे खराब काल चीज है। इहे काल। हे, मुड़ी पर बकरा छलियै, अरे हाथ में लाठी पकड़ले छलियै आ कहै छलियै अलुआ लेबै ये, ताहि दुआरे घर से निकल के बड़ मार मारल के। सुन न, कहै छौ मारि के छोड़ि देलको, एते पर रहि जा। कैला? उहे महिला सब छलो जे छोड़ि देलको, नहीं तऽ घिसिया के। हाँ। कनि कही तऽ। अब बोल कही गाड़ी। तऽ तो। यही है। बाज तऽ मारबो कान में है, कान में तऽ निकलतौ ओहि कान बाटे या बाज अलहुआ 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 डीजे महिला सब। छी ना ताहि दुआरे छोड़ि हाँ दै तऽ छियै। तहु मर्दाबा छै ताहि पर छोड़ि दै छियै, मौगी रहतै तऽ चीर दितियै। हमरो घरवाली है। तऽ बजा ना। ए रसीले, ए कतऽ चलि गेलै? बजा, मारे करबे करे कोदारि लऽ कऽ आउ, कोदारि लऽ कऽ काटबी। जम्बाई लिए गांव में। हाँ, जम्बाई बजतै बजतै कथी एक करतै? नंबर के मर्दान बजतै। लाजो हाँ, शरम नहीं मर्दान है। में छियै तोरा एहन लड़ाकू नहि छियै। ए, मर्द बजकरे के से नहि देह होइ में है। भिड़ गेलियै या। कथी? बेसी फटर फटर बोल दै छी तऽ हमही काबिल छी से नहि होइ है। देखियौ, अहाँ मरद छी तऽ मरद में लागू, नहि तऽ हम मरद के चटनी उड़ा देब। ए, हाँ। भीड़ तारा भीड़ भीड़। दियौ ना, मसाला दियौ ना। ई कही मसाला दियौ ना। तोरा झरे देखी मौगी छड़े बुझाई झटका। छड़ै पुजो ना। छड़ै बुझाबै। छड़ै पुजो ना। हाँ। आय गए। ये, उतरो ना। उतरो ना। कैला उतर। देखा दै केहन मरद होइ छै, देखा। आय आय, यहाँ के ई साई हवा कि बेटा हवा सोना। साई साई है। बानर। हम कहै छियै कुछो बेचै लए ये ले, यहाँ सबके नहि लिअ खाता नहि लिअ, लेकिन मारलियै या कैला? हमरा सबके घर में मर्द मानुख नहीं है के मतलब कि जिसका थी बुढ़वा ए, अहो मरद लाइन मानुख। मारतै। तऽ बुढ़वा नहि लाइन मारल को, हम एलुआ लाइन मारल कनि आ तऽ मारता हमरा। गलती भऽ गेल, छोड़ि दियौ। कान पकड़ला कह हमरा साई के मारा वाला के मरद पर हाथ छोड़ते जानी एतेक जानी के छूट है आय। माफ कऽ दियौ। कहियो तऽ जनिए छी तऽ लड़ाई तऽ जहाँ वही ने लिए लड़ला जानी छले तै पर ओ रे तऽ कांठ पर छड़पि जाय तऽ नाना याद पड़ा हे, है। छड़पलकिन। छोड़ दई बकरी मुंह वाली से नहीं बात, चल। तेना अपना हेलमेट चुट्टी जका लगे हबनी। चल। धरू। खबरदार, बेचल अबै है लिया के लू नहीं लिया के तऽ टोकबो नहीं। हां, तऽ चुपचाप चलि जाओ। उठा ना। हमरा सबके घर दिसन आयब तऽ बजबो नहि करब। कैला हम की बचबै? बोलहा अलहुआ लेबै ये कत बजा तऽ के अबै कहला? हाँ, अलुआ लेबै ये अलुआ। जा ना ये सब। लेबै। चल। तोरा अलहुआ ने बजर गिरा दू। तोरे मुँह नहीं आगि ढारि दू। तकर गुस्सा रहा नहीं तऽ। बुढ़वा के हाथ कते करा छलियै। ये अभी तक ओतने टा बुढ़वा से केना हारि गेली? अच्छा भाषण करै छी हैं आ ओकरा ओकरा बहुत जोर से झगड़ा करै छलियै। हाँ। अधरस नारी छलियै उ चिबाई जाइ। कैसे दू चिबा कोइ जाइत। छलियै, दू कोइ। तऽ दू कोइ छलियै, ई मौगी नियर देखलियै। हमरा से जे लड़तियै ने तऽ चीरा देती हम। आइ घर वाला छली एतने टा आ घर वाली छली केहन? आ ये कथी देख के बियाह होती कोई नहीं है। की जाने गेली। चलू अल्हुआ बेची तै दे।